आउ जानू अपन मिथिलामे जे कहिया की नहि खायल जाइ छै। तऽ पूस मास घेरा नहि खायल जाइ छै, जुड़ शीतलसँ पहिले आमक टिकुला नहि खायल जाइ छै, दशमी साग द्वादशी भाँटा नहि खायल जाइ छै आओर जेठ मास सेहो भाँटा नहि खायल जाइ छै। बरसाइत, मधुश्रावणी, कोजागरा, गबहा संक्रांति, दीपावली आओर गोवर्धन पूजाके दिन सोहारी नहि खायल जाइ छै आ नहि खायल जाइ छै तऽ नहि पकायल जाइ छै। अरबा अरबाइनमे प्याज, लहसुन, मसुरी, मड़ुआ, घेरा, पपीता ई नहि खायल जाइ छै। आ गाय महींस जे बच्चा दै छै तऽ घरक मुखिया कम से कम 11 दिन तक दूध नहि खाइ छथि, कियाकि ओ अशुद्ध मानल जाइ छै। देवी देवताके चढ़ेलाके बाद खाइ छथि। 11म दिन देवी देवताके चढ़ेलाके बादे खाइ छथि। तऽ आओर कहिया की नहि कयल जाइए सेहो वीडियो अपलोड अइ, जाकऽ अहाँ सब देख सकै छी। तऽ चलू एखन अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम। आउ जानू अपन मिथिलामे कहिया की नहि कयल जाइ छै। तऽ बियाह उपनयनमे 4 दिन नहायल नहि जाइ छै, 4 दिन नून नहि खायल जाइ छै आओर बिना दनहीके पोखरि इनार नहि छुआयल जाइ छै। भादव, भादवा, पूस, चैत आओर मलेमासमे नैहर सासुर विदागरी नहि कयल जाइ छै आ गर्भके 8 महीनामे तऽ कतहु यात्रा नहि कयल जाइ छै आ नहि किनको घरके किछु खायल जाइ छै। मसान्त, मसाग्धा आओर खरमासमे कोनो शुभ काज नहि कयल जाइ छै आओर दिनो नहि तकायल जाइ छै, दिनो नहि तकायल जाइ छै। आओर जतरा कालमे तेल आओर दूध नहि बाजल जाइ छै, कतहु जतरा कालमे तेल आओर दूध नहि बाजल जाइ छै। जय सियाराम, जय मिथिला धाम। एखन जे समय चलि रहल छै, लोक अपन स्थितिसँ दुनिआँके आकलन करै छै। हुनका अपना आलीशान मकान छै तऽ ओ कहतै जे आइ काल्हि आब ककरो घरके दिक्कत नहि छै। हुनका टाका दुआरे कोनो काज नहि रुकलनि हँ जीवनमे, तऽ ओ कहतथि जे टाका दुआरे कोनो काज नहि रुकल रहै छै। मतलब जे सुख सुविधामे ओ छथिन ओहि सुख सुविधामे ओ दुनिआँके देखै छथिन, हुनका आँखिमे उएह चश्मा लागल छै। कहू ई कखनो हेतै? ई सुनि कऽ हम क्षुब्ध रहै छी जे अहाँ आइ आलीशान मकानमे छियै तकर मतलब दुनिआँ सब मकानेमे छै। अखनो ओहि मकानसँ उतरि कऽ देखियौ जे कई परिवार से जखन वर्षा होइ छै तऽ बैस कऽ राति गुजारै छथिन। कई गोटाके एकटा घरके कर्जा सधबैमे जीवन भरि लागि जाइ छै। कई गोटाके जीवनमे घरके प्लास्टर नहि कयल होइ छै। कतेक गोटाके पक्का मकान नहि होइ छै। कतेक गोटाके बेटी पाइ दुआरे एहि साल नहि करब, ओहि साल नहि करब, लोकके बेटीके उम्र बीतल जाइत रहै छै। कतेक गोटाके पाइ दुआरे उपनयन लेल बरुआ पैघ भऽ जाइ छै। एना नहि होइ छै जे अहाँ जतऽ छियै, हम जे चश्मा लगेने छियै तऽ ओहि नजरिसँ अहाँ दुनिआँके देखबै। तऽ कहू जे आइ हम स्वतंत्र भऽ गेलहुँ तऽ आब हम की कहबै जे हरेक महिला स्वतंत्र छै, केओ नहि करऽ चाहै छै? एना नहि होइ छै। जखन कतहु ऊपर किया नहि चलि जाय तऽ कतहु ने कतहु अहूँ एक दिन नीचाँमे जरूर हेबै, अहाँके पूर्वज जरूर नीचाँ हेतनि, कियाकि केओ पेटेसँ तऽ राजा नहि जन्म लेलखिन एहि पृथ्वी परमे। ओहि दुआरे ई नहि लोकके सोचबाक चाही। ओहिसँ होइ छै कि सामनेवला व्यक्ति कहि दै छनि जे हे भगवान कनि हिनका ई चीज देबनि दुख, तखन ई बुझथिन जे केहन होइ छै। कतहु ने कतहु लोकके ठेस पहुँचै छै ई सुनि कऽ जे अहाँके टाका दुआरे काज नहि रुकल, तऽ टाका दुआरे काज नहि रुकै छै। अहाँके हेल्प नहि करबाक अछि तऽ अहाँ सीधा कहियौ, हँ जहिया लिखल हेतै भऽ जेतै। टाका दुआरे ककरो बेटी कुमारि रहलैए, टाका दुआरे काज रुकै छै? आइ काल्हि फलाँ चिन्नाके एहन घर बनेलकै, आइ काल्हि ककरा नहि घर छै, ओ घर कोना बनेलकैए, अहाँ केना बनेलियैए? सबके जीवन अलग छै, सबके जीवनके कहानी अलग छै, ककरो सङ्गे जोड़नाइ बिल्कुल गलत बात छै। ताहि दुआरे हम जे सुनैत एलियै तऽ एहिपर हम अपन भाव रखलहुँ। अगर अहूँ सब एहि तरहके बात सुनै छियै तऽ कमेंट करब। चलू एखन अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम। संघर्ष दुनियामे सब करैए, केओ करोड़ लए करैए तऽ केओ हजार लए करैए, केओ घीके टीन कीन तऽ सकैए मुदा खा नहि सकैए, आ केओ खा तऽ सकैए ओ कीन नहि सकैए। मतलब एके सूत्रमे सब बान्हल यऽ, मतलब एके सूत्रमे सब बान्हल यऽ। केओ रसगुल्लाके भोज कऽ तऽ लैए मुदा भरि मोन खा नहि सकैए, आ केओ भरि मोन खा तऽ लैए मुदा रसगुल्लाके भोज नहि कऽ सकैए। सबटा मनोरथ सबके कहाँ पुरैए? संघर्ष दुनियामे सब करैया, केओ करोड़ लए करैया तऽ केओ हजार लए करैया, केओ महल अटारी बान्हि तऽ लैया मुदा राति तरेगन गनि कऽ कटैया, आ केओ एकटा छत लेल भरि जीवन नहि सुतैया, केओ एकटा छत लेल भरि जीवन नहि सुतैया। खास बात जे अन्न पानि हवा केओ स्टोर नहि कऽ सकैया, अन्न पानि हवा केओ स्टोर नहि कऽ सकैया। जखन प्राकृतिक आपदा अबैया तऽ ओहिमे सब मरैया, ओहिमे सब मरैया। गरीब आओर धनिक कोनो मायने नहि रखैया, गरीब आओर धनिक कोनो मायने नहि रखैया। जय सियाराम, जय मिथिला धाम। कखनो काल लोकके बिना गलतियोके सजा भुगतऽ पड़ै छै, तखन सवाल उठै छै जे एहिमे हमर कोन गलती छलै। तऽ एहिपर हम दूटा उदाहरण दऽ रहल छी। पहिल, जे अहाँ कतबो नीक गाड़ी चलबै छी ई कोनो मायने नहि रखै छै, कियाकि सामनेवलाके गलतीसँ सेहो एक्सीडेंट भऽ जाइत छै, आ एहि फार्मूलापर जीवनके सभटा गणित बनै छै। दोसर उदाहरण, जेना एखन किछु लोक पानिके बर्बादी कऽ रहल छथिन, आबैवला समयमे से सबके परिवार पानि लेल तरसतै। ई तऽ नहि छै कि जएह कऽ रहल छथिन हुनके पीढ़ीटा पानि लेल तरसतै, तऽ बस इएह अहाँके बात छै। किछु लोक तऽ एतेक पानिके बर्बादी करै छथिन, खास कऽ कऽ एहिमे महिले छथिन, एहिमे पुरुषके पानिके बर्बादीमे हमरा लगैए जे पुरुषके नहिके बराबर हाथ छनि, कियाकि पानिके कारोबार सबटा महिले करै छथिन। घर गृहस्थीमे पानिके बेसी जरूरत छै। एक दूटा महिलाके तऽ हम एना पानि यूज करैत देखलियनि हन जे मकान मालिकके 10 दिनमे टैंक भरि जाइ छलैए। ओ आलीशान मकान, मतलब ओ लम्बा चौड़ा टैंक बनेने से 10 से 15 दिन टैंक हुनकर एकटा किरायादार दुआरे तऽ हुनका लास्टमे हुनका हटबऽ पड़लनि। आओर एक गोटाके तऽ हम कहबो केलियनि जे ये अहाँ जे एते पानिके बर्बादी करै छी से आबैवला पीढ़ी से अहूँके ने पानि लेल तरसत। हमरा कहलथि कि किया हमरे टा तरसतै, सभक ने तरसतै। तऽ ई सोच छनि हुनका, तऽ हुनका ओहि सोचके के बदलि सकै छै। तऽ हमरा मोनमे भाव आयल जे कखनो काल जे हमरा अहाँके भऽ जाइए जे हम किया ई चीज भुगतै छी, तऽ एहि दुआरे भुगतै छी। किनको परिवारमे खानदानमे केओ गलत कऽ कऽ चलि जाइ छथिन आओर हुनकर पीढ़ी दर पीढ़ी भुगतैत रहै छथिन। तऽ इएह छै कहावत एकटा बहुत सुन्दर जे बढ़ै पुत पिताके धर्मे, खेती उपजै अपना कर्मे। ताहि दुआरे हर एक व्यक्ति जखन नहि सजग हेतै, कोनो चीजके प्रति नहि अहाँके सजग रहतै, तऽ ओ समस्याके निदान नहि भऽ सकै छै। अगर 5 आदमीके पानिके बर्बादी देखबै ने तऽ 500 परिवारके ओ मेकअप कऽ लै छथिन। तऽ अगर अहूँ सबके अगल बगल छथि तऽ कमेंट करब। चलू अहाँ एखन अहाँ सबसँ विदा लै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम। अपन मिथिलामे पुतोहुके धाने धाने घर कऽ के कहल जाइ छै जे पुतोहु छियै घरके लक्ष्मी, ताहि दुआरे हुनका हाथमे कहियो 10 गो टाका नहि देल जाइ छै जे अहाँ की करब टाका लऽ कऽ, अहाँ तऽ अपने घरके लक्ष्मी छी। पुतोहु छियै घरके इज्जत प्रतिष्ठा, तैँ हुनका कहियो इज्जत नहि देल जाइ छै। अहाँ की करब इज्जत लऽ कऽ, अहाँ तऽ अपने इज्जत प्रतिष्ठा छी। आ पुतोहु छियै घरके सुख समृद्धि, तैँ हुनका कहियो सुख नहि देल जाइ छै जे अहाँ की करब सुख लऽ कऽ, अहाँ तऽ अपने सुख समृद्धि छी, अहाँ तऽ अपने सुख समृद्धि छी। जय सियाराम, जय मिथिला धाम। किस्मत आओर कनिया कनि परेशान जरूर करै छै, लेकिन पति अगर प्यार आओर परिश्रमसँ साथ दै छै तऽ ओ किस्मत बदलि दै छै, ओ किस्मत बदलि दै छै। तखन कोयला पर पैर दै छै तऽ सोना भऽ जाइ छै, नसीबमे दुनियाके कोना कोना भऽ जाइ छै, नसीबमे दुनियाके कोना कोना भऽ जाइ छै। जय सियाराम, जय मिथिला धाम। बहुत गोटेके ई शिकायत रहै छनि जे हम जिनका सङ्गे नीक करै छियनि ओ हमरा सङ्गे गलत करै छथि, जे गलत नहियो करै छथि अपन मतलब निकालि कऽ हमर साथ छोड़ि दै छथि। ई 90% सही बात छै। एकर सबसँ सटीक उदाहरण हम दऽ रहल छी जे जेना अहाँके पहिले बैंक छलए तऽ बैंकमे अपना सब जमा करै छलहुँ हन आ बैंकेसँ अपन धन निकालै छलहुँ हन, लेकिन जहियासँ ATM आबि गेल तऽ अहाँके जे बैंकमे रुपैआ आयत अहाँ देशके कोनो कोनामे रहत अहाँके ATM से निकलि जायत। इएह लागू भऽ गेलैए अहाँके से अपना सबके रिलेशनमे, जिनका अहाँ करबै ओ अहाँके नीक नहि करतथि, मतलब रेयरे केसमे लोक करै छथिन ओ याद रखै छथिन, लेकिन अहाँके नीक केलहा अहाँके खराब नहि हैत। ठीक ATM जेना अहाँ अपन बैंकमे धन जमा करैत रहू आओर अहाँके निकलि जायत कतहु। अहाँके जिनका करबै से अहाँके मदद नहि करतै, तऽ केओ आबिके अहाँके जीवनमे नीक कऽ देतै। एहिपर हम एतबे वीडियो बनेने छलहुँ, आइ हम एकर दोसरो भाग बनबै छी। तऽ ताहि दुआरे कखनो मोन 1% डगमग नहि करू जे आइ काल्हि ई कलयुग भऽ गेलै, नीक केलहा नहि भेटै छै। नहि, जेना हर चीजके अपडेट होइ छै ने, तऽ जेना टेक्नोलॉजीमे अपडेट आबि गेलैए, तऽ नया नया फीचर अबै छै, तेना अपना सबके लाइफमे आबि गेल हँ। ताहि दुआरे धड़ल्लेसँ नीक करी, कर्म केलहा कखनो व्यर्थ नहि जाइ छै। अहाँ जिनका करबै ओ नहि करतथि, अहाँके दोसर आबिके ओ कऽ देतथि। बिल्कुल ATM card जकाँ अहाँ से बैंकमे जतेक अहाँ जमा केने छी, जहिया ATM नहि रहै तैयो, आओर अहाँ जतेक अकाउंटमे जमा करबै, देशमे कोनो कोनामे जाकऽ अहाँ ATM से निकालि सकै छी। आओर जे गलत करै छथिन तऽ हुनको उएह कार्ड छनि, हुनका सङ्गे अहाँ नहि गलत करबै तऽ हुनका सङ्गे केओ गलत कऽ देतनि। कियाकि कार्ड सबके बनै छै। भगवान सोचै छै जे आब हम ओतेक झंझट नहि राखब, आब हर चीजमे अपडेट भऽ गेलैए। ताहि दुआरे ई कखनो नहि अहाँ सब सोचब जे हम फलाँके नीक केलियै तऽ हमरा सङ्गे गलत केलक। गलत केलक तऽ केलक, अहाँ सङ्गे केओ आबिके नीक कऽ देत। ई अहाँ सब देख लेबै अपना लाइफमे। अहाँ सबके जे भी केओ नीक केने हेतै ओकर अहाँ कहियो किछु नहि केने हेबै। आओर कियाकि अहाँके जो कार्ड यऽ तऽ जतऽ अहाँ अपन डालै छियै तऽ अहाँके जे कमेलहा किनको लग अछि ओ अहाँके भेटैए। तऽ चलू, केहन लागल अहाँ सबके ई से अहाँ सब जरूर एहिपर गौर करबै आओर विचार करब, आओर धड़ल्लेसँ अपना सब नीक करैत चलू, नीक करैत चलू। बर है पुत पिताके धर्मे, खेती उपजा अपना कर्मे। आओर जे नीक करै छथिन हुनको कतहुसँ भेट जेतनि, आ जे गलत करै छथिन हुनको बिना भेटने नहि रहतनि। चलू, मिलै छै अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम। अपन के मतलब जे भलाई करत से अपन, चाहे खून के रिश्ता रहे चाहे नहीं रहे, ई कोनो फर्क नहीं पड़ै छै। एहिपर हमर बहुत सुन्दर लाइन अछि, और सुनाबी। अपनापन के वजन तऽ भलाई से तोलल जाइत छै, जे भलाई करै छथि उएह अपन भऽ जाइत छै, आ अपन अगर भलाई नहि करत तऽ बस बोर्ड में नाम रहि जाइत छै, ओ जगह शुभचिंतक के नाम भऽ जाइत छै। तखन किया कहल जाइ छै जे खूने टा के रिश्ता अपन होइ छै? नहि, जे आबत शुभचिंतक रेखा में सब अपने भऽ जाइत छै, सब अपने भऽ जाइत छै। जय सियाराम, जय मिथिला धाम।